आब तऽ अपना सबके प्रेम केला भी बहुत साल भऽ चुकल अछि। कते दिन अपना सब एहि चौरी ओहि चौरी एहि पुला पर भेंट घाट करैत रहब। आब तऽ हमर मन कहैया कि अहाँ संगे विवाह कऽ लू। हमहूँ तऽ पहिले इहे सोचै छलियै कि आब अहाँ घरे जायब, अहाँ घरे रहब, शादी उदी कऽ के। तऽ किया देर करै छी? चलू ने आइए फटाक दबर बियाह कऽ लै छी या सट्टाक दबर घरे चलि जेबै। लेकिन हमर एगो शर्त है। की शर्त? अहाँ कहू ने, अहाँके शर्त की है? शादी कऽ के जे लजबै ने तऽ खाना उना बनाबऽ पड़त अहीं के। खानो बना देबै, एहिमे की बात है? कपड़ो नहीं खींचब। आ कपड़ो खींच देबै। घरो सब नहीं बहार। ए घरो बहार देबै। आ भैंसी उइसी रहत तू गोबर करसी कुछो नहीं कर। हमरा जर शादी करब से मात्र वीडियो बनाएब। भैंसी कथी, गोबर उबर सब फेंक देबै। अहाँ किया टेंशन लऽ रहल छियै? आउ ने, एगो टिकटॉक बनबै छियै अभी एना कऽ के। नया गीत आयल है। हाँ, ई गीत, ई गीत बड़ निमन वाला। हाँ, ई इफेक्ट लगाउ ने यो। आई कते निमन फिल्टर से देखे, कते नीक लगे। एना घिचू तऽ एना कऽ के। अरे बाप रे एना बाप, के घिचने। अहाँ तऽ हीरोनी लगै छियै यार। सही में, अहाँ तऽ एकदम सलमान खान सन के हीरो। हम तऽ हीरो बचपने से छियै। चलू ने तऽ आब विवाह करै छी, की देर छै? चलू ने टिकटॉक बनैबते। देखियौ ने धान केना कते हरियर भऽ गेलै। धान कमेलू नहि अभी तक ले। टिकटॉक बनाउ ने। ललिया, ए ललिया, कतऽ चलि गेलै? बर्तन उर्तन मजे कि कथी करे? ए ललिया। कथी भेलै? ए खेत में से पानि पटा के लिए कि नहर में पानि बंद हो जाए तो। अखनी एलै अहाँ? दिन देखू कतऽ चलि गेलै। खाना वाना कुछो नहि खायल छै, भुखले छै। चलू खाना खा लू। पाइ गेलै? पाकि गेलै। चलि गेल, बड़ लेट हो गेलै। ले ले आब ओते। पसीना कते निकलल छै, बाप रे। अहाँ एहन घर वाली जे मिल जाए ने सबके तऽ जाय जाय रहते। की कहू, बड़ गर्मी लगे है की। खाना आबै छै तऽ। आ ले ले आउ, खाय ला ले ले आउ तऽ। आ ई बौआ कतऽ गेलै भाय हमर? की जाने कतऽ गेलै, नहि गेलै, हमरा की पता। भरि दिन बौआइत रहे, कहै छै स्कूलो जाय ला, स्कूलो नहि जाय, पढ़ाइयो छोड़ि दे। महीना मे जमा 4 दिन स्कूल जाय, पढ़ि के की करतै? आबऽ दियौ ओकरा, बतबै छियै हम। से बात हमरा नहि पता है। तऽ अहाँके पता होइके नहि चाही? अहाँ घरमे रहै छियै तऽ ओकरा पर रेख देख करैके चाही कि नहि करैके चाही? बोलू तऽ। हम की रेख देख करबै? ओ अपने कतऽ कतऽ जाइ छै, हमरा की मालूम। आइ काल्हिके समय बहुत खराब है। टिकटक बनबैत रहै, ककरा ककरा जरे भेंट करैत रहै। अहाँ घरके गार्जियन छी, अहाँके सम्हारऽ पड़तै। अहाँ नहि सम्हारबै तऽ ई घर कर चलतै केना? आँय? हमर बात मानब तब ने हम सम्हारब। आबऽ दियौ। बाते तऽ नहि ओकर बात मानैए तऽ मानबै की छै। कहै छी? चलू, खाय ला दू, भूख लागल है। ये एकटा बात कहैके छलैया जे बिना पुछले शादी कऽ के लाबि लेल तऽ अहाँके भैया नहि बोलत? हमर भैया बोलतै? हमर भैया तऽ दुनिया के सबसे निमन भैया है। हमरा अते माया करे है से अहाँ सोचि भी नहीं सकै छी। हमर भैया हमरा बोलतै? हमर भैया तऽ दूगो बियाह करबै त्यो नहि कुछो बोलतै। चलू ना। भैया, भौजी कतऽ चलि गेलै? भैया हो। भैया तो की केली तू रह? भैया हम तऽ बियाह कऽ लेलियो। देखा देखा, लाजो नहीं लगे कहीं बियाह कर लेली। ए कत्तो से लौली? देखलिए अहाँके, हम कहै छलियै ने कि छौड़ा बिगड़ते जाइ है। ए हमरा हमरा ध्यान नहि देली। चुप ना भौजी, हमरा याद है, बतिया दे ना। हमरा तऽ 2 बरस से लव पर चलै छलै। ओना कहली कैला लव सब करू, फटाक दऽ बियाह कऽ के चलि अबै छी, घरे भीतर आ लै छी। भैया तऽ अपन हेबे करे ने। ए रो कत्तो से लौली, कोन जाइत है, केहन है? कतऽ छौ गे तोर घर गे? ए हम घर वाले के बारे में ना बोलबै, हम लव कऽ के बियाह करै छी किसी यहाँ। पूछबै नहि घर कते है? नहि पूछबै कोन जात है, ककर बेटी है? पूछे नहि पड़तै? जात पात घर परिवार से कोन मतलब? भऽ गेलै कनिया तऽ भऽ गेलै, हम देखै तऽ बियाह छियै कर। देखै छियै ने अहाँ, देखू। अरे कुमार हौ न? कुमार नहि हेतै तऽ केना बियाह कऽ लेबै हम? चल ठीक है, कुमार है तऽ लड़की के तऽ जाइते नहीं हो कुमार के। तऽ घर व्यवहार चलौतौ कि नहीं? घर व्यवहार उ सब नहि चलबै वाला हमर घरवाली। आ खाना छाना बनतै कि नहि? घर आङ्गन सम्हालतै कि बढ़ातै कि नहि? माल जाल जे छै जे हम पोसि लेबै, लेकिन खाना तऽ बना के खिलेतै ने हमरा सबके? हमर घरवाली तऽ टिकटॉक स्टार है। हमर घरवाली खाय ला बनाता अहाँ सबके? अहाँके खाय ला कऽ खियाओत? किछो नहि कहत हमर घरवाली। एगो घरो अंगना नहि बाहरतै हमर घरवाली, खाली सुततै आ टिकटॉक बनौतै। की है, बनेबै ने? हमर घरवाली खाय ला कऽ के नहि देत अहाँ सबके। खाय ला खइए बूमर, बड़ नीमन खाना खइहे हमर घरवाली के हाथ से। ए कतऽ से उठा के लाबलियै टिकटॉक स्टार? एकर मतलब कि हमही सब दिन खाना बना के खुबेबै, हमही पका के खुबेबै सब दिन सब गोरा के? तब की तब बनाबी की? पड़त अहाँ हम सबके। नहि पकायब, सुनै छियै ने अहाँ? एकरा अलग कर दियौ, भाड़ा बर्तन जे छै सब बाँटि बुटि के अलग कर दियौ। हम नहि राखब एकरा जोरे जोरे, हम खाना पका के खिलेबै एकरा। टिकटॉक स्टार कतऽ से नहि आयल छै। तऽ ठीक है, तऽ भिन कऽ दियौ, अपन पका कऽ के दियौ। खियौतै। हम ल नहि बौआ, पाकब। आइ आइ से तोरा सब चीज बाँटि दै छियौ। अपना घरवाली स्टार के खाना पको आ केना जीवन चलतो तू समझिए। चलू, बाँटि दी। जात पात से कोन मतलब? हमर घरवाली अते निमन है, घरवाली के लागी खाना साना कथी, हम तो जान दऽ देबै। चलू ना, भिन होला भैया से खूब बात है। चलू चलू घर। एते बर्तन सब या घर में सब गोरा के बाँट फाट कर दियौ आ टेंशन दूर करू। बोलाबै छी तोरा। हमरा चाहिए टिकटॉक स्टार। रे बुआ, एनिया। कथी बोलो, कथी बोलो, केला बोलबै छ आय? देख, घर में बर्तन उर्तन हो, चाउर दालि हो, है ना? ई घर तोरा भऽ गेलौ, ई घर हम लै छियौ। ई बर्तन हो, एकरा आरके बर्तन उर्तन फाड़ि दियौ, अपन खाना उना बनेतै। फाटू ना फाटू, की बोले फाटू? ली, ई अहाँ रखू आ ई हम रखब, ठीक है? सब बड़के लड़के अपना छोटका देलखिन। ए भौजी, हमरा छोटका छोटका दे, हम बड़का लेबै कि छोटका लेबै? छोटका लेबै आँय? बड़का हम ना छियै तऽ बड़का हम रखबै कि अहाँ रखबै बड़का? अहाँ छोट छै तऽ हम बड़का लेबै। अहाँ एते दिन से छै तऽ नहि कुछ कथी हमर लेब? हम लेब। ना, ई हम लेबै, ई आई हम लेबै। ए देखू ना, पटकू ना कह जाइ छियै हम। ए छोड़ि दियौ, ओकरे बड़का दियौ। कथी अपना छोड़ि देबै? छोट है, उ जे कहतै से करियौ, ओकरा दऽ दियौ। उहे। साइड में धरू तऽ। चाउर आओर फाड़ि देबै? चाउर नहि फटल, चाउर नहि फटल। हाँ, चाउर तऽ सब खत्म हो गेल, आब कीन के खाय पड़तौ। जो अपन कीन के खो। हाँ, तू नुका के रखले हबा ओहिमे, ओहि ढक में। हम नहि जानै छी सब बात। आ देख क्या गो ढक में सब खाली ठेके के तोरा घर में लाभ है कि घर में कतऽ देना तू। कमा कमा के ला के देने है कि लुका के रखने है कहीं? आ इहे फटला से होता आ जमीन के फटतै? तऽ जमीन दैयो घरारी हो, एनहर से तोहर भेलो, एनहर से हमर भेलो। एमहर ओमहर नहि भेलै। एकरो लालपुर से लाब फाट, चलो मालपुत में। आ उ बिहान चलबै। चलू भीतर, खाना जो अपन बनो, हम सब जाइ छी देखै खाइ छियै लए। ने, देखू। ए कथी देखबै अहाँ? चलू ए, चलू अपना, चलू। बौआ। आँय? केहन लगैया? हमरा तऽ बड़ करबै निमन। अब टिकटक वाली कनिया, टिकटक स्टार। कथी नीक बोलै छी? लगैया ने? कथी बजै छी अहाँ? कनि पानि लाउ ने ओहिमे से। अहाँके घर वाली कतऽ गेल छै? टिकटक स्टार, टिकटक वाली के बोलाउ ने। हम अपने घर वाली के बोला। कनिया, ए धनिया, कतऽ चलि आइ गेल? वीडियो बना लै छी। कनि पानि धरू ने तब छोड़ू ना, वीडियो बना। पहिले वीडियो बना के छोड़ू ना। कैला ने ओ गीत लगाउ ने। आई हाई फिल्टर निमन है। अरे बाप रो बा, कते निमन लगै छियै अहाँ या। फिल्टर लगा दे तऽ आओर निमन लागऽ लगै। एकरा पोज उज दियौ ना, उ छोड़ू ना। अच्छा ले, आप ही समझाइ छियै आब। कनि पानि दऽ दिअ ने तऽ जायब। लऽ लू। पानियो नहि दै है। कतऽ से हम ई लव मैरिज फल मैरिज कऽ लेली, पानियो नहि दै है। है। नीक से पीसू। किछु नहि तऽ। देखै छियै ने अहाँ, अहाँ बैठल छियै, अहाँके अगाड़ीमे मुड़ामे अथी सजो नहि, किछो नहि, कपड़ो नहि लायल छै। टिकटक बनबै है टिकटक, कतौ केना छै टिकटक वाली भैंसुर एगो बैठल है अगाड़ी आ भाबो अगाड़ीमे नाचल फिरै है। देखै छियै ने घरके संस्कार सब कुछ बिगाड़ के रख देने है आ मूड़ी पर एगो नुंगो न धरते धरले है, ओहिना भैंसुर के आगे नाचते फिरे छै। एहिना होइए घरमे? आरो तोरी भला के भौजी, अहाँ तऽ सहिए बात कहै छी। एहि टिकटक वाली से ने जहिया से बियाह कऽ लेली, हमर तऽ जिंदगिए झंड भऽ गेल। एगो पानि मंगै छी तऽ पानिओ आनि के नहि दै है। हमर भैया माय मरि गेल, बच्चा से पोसि पालि कऽ एते बड़का केलक, ओकरो अगाड़ीमे ने एगो ओढ़नियो धरे है। आब हम की करू? आब बुझाय हो बौआ? हाँ भैया, एहि टिकटक फेसबुक वाली से बियाह कऽ कऽ तऽ हम खूब पछताइ छी। हो भगवान, हो भैया, हमरा माफ कऽ दे हो। बौआ, जब ज्ञान अबे हो ना तभी सियान होए है। देख, टिकटक वाली से घर व्यवहार नहीं चले है। टिकटक वाली के दुनिया अलग है, वो अपने दुनिया में रहे। तू जेहन कहबे तेहन हम तोरा बियाह कऽ देब। तोरा हम एते पढ़ौली, 12 पास करबेली, तोरा इंजीनियर आब करा रहल छी। तोरा तऽ एहन लड़की मिलतै ना कि तोर घर तऽ स्वर्ग रहतै आ हमरा दुनू जन के साथ में जे रहबही तऽ एगो परिवार जे मिल के रहबै तऽ घर कते सुंदर रहतै। ओ तऽ एलो दुइये दिन में भिन्न कऽ देलको, एते मात्र भिन्न कऽ देलको हैं। एते दिन के माया एगो लड़की घर में एते मात्र हमरा तोरा के अलग कऽ देलको। हाँ भैया, हम तऽ नहि बुझ, हम तऽ ना समझ छलियै। लैले में लागि कऽ हम टिकटक वाली से बियाह कऽ लेली। आब कथी करियौ भैया, हमरा तऽ किछो नहि समझ में अबैया। बौआ सुन सुन सुन, नहि कान बौआ, सुन ना, सुन ना। आब ओकरा घर से केना भगेबी आब तोरा पर होकर। हम तोरा एते सुंदर लड़की बियाह कर देबौ ना धूमधाम से। देखी तो लोग बाराती में जाए, कते शौक रहे जीवन में, एक बेर ना लोग बियाह करे हैं। हाँ भैया हो। हैं, आ उहो सब तोर खत्म हो गेलो। तू ओकरा घर से केना निकालबे हे तू समझ, आ तोरा बियाह करे के जिम्मा हमर है। जा। कतऽ गेली गे टिकटक वाली? हमर सब परिवार के इज्जत खराब कर गे। तू टिकटक बनबै छी? रुक तोरा, रुक, ठीक करै छी तोरा। ई माला तू पहन। ई पहले कथी है? पहले ई माला तू पहन। ई कथी करै छियै? पहले पहन ना के, पहन ना, माला पहन ना। हमरा में से माला निकाल, नहीं सुनाई दे हम, निकाल ना माला। लगता घर में चना सोझे कर दे। माला निकाल, माला निकाल ना। तोरा माला पहना के बियाह के ले चले, माला निकाल के निकाल। चल जो, निकल हमरा घर में से, चल तू बाहर निकल हमरा घर से। तोरा हम अपना घर में नहीं रखबो। नहि जेबै हम बाहर। कैला नहीं देबे? तोरा बाहर निकालबो आ चाहे जे ना होय। हम खाना भनसा सब कथू कर देबै। तोरा किछो नहीं, खाना भनसा किछो नहीं कर। चल निकल। नहि जेबै। के बाहर निकलबे कि डेंगाइयो तोरा बंगाली से। निकल हमरा घर में।